बाकी से किला नहि गेलियै आ एतके रहना घर पर सब काम धंधा छोड़ के चलि गेलै। आब हमरा तऽ करही पड़तै ने। तबे बाहर शहर के रखै छियै, माय हमर एतै तऽ खाना पीना आर दऽ देबै, तबे करै सुरेश तऽ बर्तन मिल लै छै सब बाहर सोहर के। हमर बाबुओ नहि एलै अभी तक ले। आ हमर बाबू ऐतै तब ने देखती कखन आगे जाके। बाबूजी कहलियनि कि चलथिन ना डॉक्टर के पास देखा दै छियन। कनिया कथे आवाज छै? अरे डॉक्टर साहब कहतियै ना कि घरे चलेला, हमार ससुर के चल नहीं होय है कल। अरे डॉक्टर साहब के एगो काज रहै है आ क्लिनिक पर कते लोग सब रहै है आ ओकरा सब के ना देखतै कि हिनका ऐतन देखेला घर पर। एहो लेकिन जुग में फोन करै छथिन। कनिया नहीं चल होय है। की भेलन चलो, बाबूजी? चलो, थक गेलो हम। उठथिन उठथिन, थक हम तऽ गेलो। लऽ के चलै जन। चलथिन हाँ। चलथिन तऽ धीरे धीरे चलथिन, कोनो कते दिक्कत नहीं। अहाँ हमरा ख्याल राखै छी आय। अरे रे अहाँ सन के पुतोह तऽ सबके दिए के चाही। लोग सब कहे पुतोह बड़ हर जाय हो, बड़ हर जाय। कहलियै बाबूजी केना नहि हिनकर ध्यान रखबै आय। अरे हमरे पर ना सारा जिम्मेवारी छै से कहथिन। अगर हिनका जे हम दुख तकलीफ देबै तऽ भगवान घर में हमरा सबटा लिखा जेतै ना, ताहि दुआरे हिनका एते सेवा सत्कार करै छियनि। कहाँ दून गांव घर के लोग सब कहै है कि सास ससुर के चरणों में चारो धाम रहै है। सही कहलकै। हाँ। सही। मम्मी कतऽ गेलो माय? गेलै हँ बाबा के लऽ कऽ डॉक्टर हियाँ। बाबा के लगले डॉक्टर हियाँ? हाँ। हाँ। आइ एक बेर हमरा कहबो नहि केलकै जे हम बाबू के लऽ जाइ छियै डॉक्टर तर। आ पैसा केकरा से लेलकै? पैसो नहि हमरा से मांगलकै। बुझा तोरा नहि कहलक? नहि। पैसा मोटकी चोरा के रखने रहे तोरा से। बुझी बुझी आँय, एहन कोनो बात रहे डॉक्टर तर या हॉस्पिटल जाय तऽ हमरा कहिते ने, हमहूँ साथे जैतियै। ओ महिला भऽ के कतऽ जैते? तऽ हम कहलियै जे माय जे बाबू ओतके घाटा जेथिन रहे दुनू गोटा। हाँ। तऽ कहलकै की जे नहि तू पागल छी, तू अगले घर मे रह, हम डॉक्टर लग से लऽ के आबै छी। बुझी ई सी नंबर के बाकने रहे मौगी, सी नंबर के बाकने रहे। ओते भीड़ में कहीं खून जांच पेशाब जांच करे कतऽ जेतै जांच कराबै लए मौगी भऽ कऽ? आ हम रहती तऽ लऽ जेतै हॉस्पिटल, जतऽ मन ततऽ लऽ जैतियै। तऽ देखा ने नहि आबी। कतऽ जइयै हम देखे लए, कतऽ जइयै आँय? तऽ की कोन करबै? डॉक्टर गेलै सेहो ने हमरा कहलकै। तऽ खाना दिया ले। टुनकी वाला सरदुआ कहीं के एकरा कहाँ बोल हम चरणों में एकरा पूजा करबै आ एकरा चरणों में चारो धाम है। लड़की वाला नहीं तन ई तऽ हमर बहाना छै। खाली चल न तू, देखी न तोरा साथ की करै छी हम, जल्दी चल। बाप रे बाप, मौगी के कहै छियै कि मिरचाइ तरकारी में कम दे, आय हमरा झाड़ा फिरे में दिक्कत कऽ दै है का। बाप रे बाप, बाप रे बाप। कहलियै बाबूजी हाँ, कहलियै। एमहर आथी। कहलियै, एमहर। पोखरि किनारा में किया लेलियै हन? चलू ने डॉक्टर लग चलै छलियै तऽ। बुझथिन पोखरी में एहि दुआरे लेलियन कि पैर हाथ धोइ ले रहथिन तब ने जैथिन क्लिनिक पर। आय एनाही लड़ायल तड़ायल जैथिन आय, ताहि दुआरे पोखरी पर लेलियन हँ। कहलियन एमहर आथिन एमहर आथिन एमहर आथिन। कनिया देखो, कनिया नहीं। कनिया कनिया कथी करै छथिन आय? कनिया जखन ते हमरा पेट में दर्द उठल कि भागली घर से अले बेले झड़ा फिरे ला आ कहै छै शौचालय बना ले घरे में, आ से नहीं बनबै है आइ। हमरा या गाछी बिरछी में बैठा फिला आइ, रोड किंचन में झड़ा फिला अबे पड़ै है का। जे कोई देखे हमरा भागी दे, भागी दे। धरफड़ धरफड़ में लोटो नहीं लेलियै जे पानी कल पर भरि के लेतियै सब पानि छुआ के दियै। बुझियौ पोखरि किन छेड़ में आका जे कतऽ बैठू कतऽ बैठू कतऽ बैठू। अतऽ नहि ओरिया रहलै, अतऽ नहि ओरिया रहलै। जाइ छी घाटे पर, घाटे पर जाइ छी, घाटे पर बैठ के पछुआ कऽ लेब। अरे तो ई तऽ आदमी कोनो दहला रहलै हन पानि में। आँय हे भगवान, हे भगवान, जा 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 जा। बाप रे बाप रे, अरे थोड़ी के ई तऽ मंगला के बाबू, मंगला के बाबू है का, मंगला के बाबू है। अरे पूछिए अब बुझाए है पोखरी में कोई डुबा देलकै हन आ कि खसि पड़लै पता नहीं। एकरा उठा के लऽ जाय पड़तै। उठा के लऽ जाय पड़तै का पोखरी में छै बा। हे भगवान, हे भगवान, हे भगवान, हे भगवान। अब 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 काका, काका, अब उतरा। बाप रे बाप, बुझा ओ काका। अरे एहन कोन बात भऽ गेलै जाके जे पोखरी में तू जाके जे घुरै गेला? आइ बुझा, जब चले के होश नहीं है, हवाल नहीं रही है, तब पोखरी में किया छै पंछुआ करे? किया छै पंछुआ करे ले? आइ देख बौआ, हम जान बुझ के नहीं गेलहुँ पोखरि दिसन, जान बुझ के नहीं गेलहुँ। हमरा तऽ लऽ गेल, लऽ गेल हमर पुतहुआ। लऽ गेल? हँ, हमरा कहलक कि बाबूजी घर पर पड़ल छथिन, तऽ चल गेल हिनका डॉक्टर लग दिखा दै छनि क्लिनिक पर लऽ जाके। आ क्लिनिक के बहाना लऽ जाके पोखरि तीन छेर में लऽ गेल। आ वहाँ धक्का दऽ के डुबा के भागि गेल हमरा। के हो काका, तोर पुतहु? हँ। अरे तोरी बहिनी, कते बड़का चंडाल है एकर पुतहु। आँय, कहलकै चलू बाबूजी अहाँके इलाज करा दै छी, आ पोखरी में जाकर डुबाब लगलै। आँय, पूछा, यानी डुबा के मारे के कोशिश करके अहाँके पुतहु नहीं? तू तो वक्त में तू नहीं आया था, हम तो प्राण त्याग दे तो तू आके हमरा बचा लेला बउआ। तो ना तो केस नहीं टूटा, बाल बच्चा आवेला तो सुखी रहतो सुखी। हो काका, हम तो दिशा फिरे लग रहिए पोखरिया किन छेर में पानि छुआ कऽ गेलै, तकर बाद तोरा हम देखलियै काट ओनाहिते पानी में जे है हेलैत, तें दुआरे तोरा हम पकड़लियै, तऽ हम बुझबो नहि करितियै। हम कहै छलियै बउआ कि हमर पुतोह हमरा संगे केकरो नहीं है, केकरो नहीं है। तू बड़का चंडालनी निकलल, बड़का चंडालनी। हौ, तऽ तोर बेटा कतऽ, कतऽ तोर बेटा? कतहु अपना काम काज पे गेल होते, अंगना में तो नहीं छलै हमर बेटा। चल चल, तू अपना घर चल, सबटा बात तोरा बेटा मंगला के हम कहबै। नहीं बउआ। जेहन दिन है राति है का। नहीं जा, ओहि घर में हम नहीं जा, ओन कसैनी पुतहुआ के हम मुंह नहीं देखब बाबू। ओ काका, केहन बात करै छह? हमरा छोड़ दे। आइ अते बड़का जुलुम तोहर पुतहु केलका, हम कहबै तोरा बेटा के? नहीं नहीं। कहबै नहीं? नहीं बउआ, नहीं। चला चला। नहीं, नहीं। हम छिया। ओहि घर में हम नहीं जा। एक काम कर, तू अपने घर लग चला, तू नहीं जा, हम दम त्याग दे, मगर वही घर में नहीं जाओ। ओ काका, एहन नहीं होई है, एना तू नहीं कहबाक अपना पुतहु के तऽ ओ माथा पर चढ़ि जेता। आइ केना तोहर बेटा बुझतै? चल चल चल, तोरा हम लऽ चल, चल चल चल। छोड़ा दे, रख, हम जाइ छै बाबू के देखला, बुढ़वा के कोन डॉक्टर पर लगले कतऽ कतऽ। देखे लए जेबही? कतऽ देखे लए? जा जा ढोरबा। रे तोहर बाबू जे है, तोरा बाबू के बाबू? जाके जे पोखरी में छोड़ डुबा देने। हमर पोखरी में बाबू? डुबा देने छलौ, हाँ। हमरा बाबू के? हाँ रे। हैं, तू बता भऽ गेली? हाँ, हमर कनिया लगल छलै बाबू के डॉक्टर के पास। आइ हाय, तऽ तू नहि देखा बाबा भीड़ रहै। बाबू से पूछी ना, बाबू से ना पूछी बा। बाबू कहाँ तुम गेल डॉक्टर? अरे कहाँ भीज गेला? घारा उड़े फिरे गेल छल पोखरी पर, पैछुआ कर पोखरी में। बउआ, बउआ, एक काम कर, बाप अगर तारू के बोझ लागै छौ ना तो जहर कतौ से ला दे आ खुआ के हमरा मार दे, मार दे। एते हम बोझ लागै छियौ तऽ किया हमरा रखने छह घर में? केहन बात तू कहै छा बाबू के? तू किया हमरा बोझ माता पिता कहीं बोझ भेलै हन बाल बच्चा के लिए? हैं, तब न तोहर घर वाली हमरा लऽ जाके दवाई के बहाने पोखरी में लऽ जाके हमरा ठेल देलक। अब केना करी? बाप रे बाप, ए तोहर पुतौआ यानी पोखरी में जाके डुबा देलका? फुसला के लगल है कि बाबूजी चलू अहाँके इलाज करा दै छी का, आ पोखरी में बोतरिया मारि के डूबै छै। बाप रे बाप। उ तऽ हम गेलियै पानि छुरा करे पोखरी किन छेर में, तब देखलियै काका के डूबल। आइ हम बाबू तऽ बाबा के जखन डुबा के मारै छलै तऽ हमरो तोरा डुबा के मारि देतौ। तू एहन भऽ उ गेलै। तऽ एक नंबर के जे डाकू उहे ना निकालो रे। ताई के तऽ घरो में के मतलब तू गायर बात दैत होतै, बुढ़वा के खाए ला पीना दैत होतै, गंजन करैत होतै। बहुत कुछ होइत होतै, बोझ पड़लै तब ने जाके छोटिया के करे डुबाई पोखरी में रे। गाली दै है, मारे है, खाए ला नहीं दै है, लेकिन तोरा नहीं कहै छै। हमरा कहै छलै कि तू कहबी तऽ काट दे के तोरो मारि देबै। बे देखी, देखली। बुझलै है? अच्छा ठीक, अच्छा ठीक है बाबू, तू अंदर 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 जा, तू कपड़ा चेंज कर जा। जा, कपड़ा चेंज जा कर। तू कपड़ा चेंज कर। कपड़ा चेंज कर। कपड़ा चेंज कर। आ यार दी मौगी के तब देखाबै छी ढोरबा। बाप रे बाप, की कहै छै, एक नंबर के हरा शंख निकलि गेलै हमर बहू। आ बाबुआ हमरा आइ तक नहि कहलकै जे ना ना हमरा करे है कर, कहिते तब ने हम बुझतियै। अरे हमरा सबके बहु नहीं है, हमरा डर से चौ नहीं अलगबै है का। आय आ बुझी त ई त जान से मारे के कोशिश केलकै हमरा ससुर के ने रे। आय गांव के लोग सुनता त की कहता? उहे ने कहै छै, की कहतै? आ गेलौ कतऽ, गेलौ कतऽ? आँय, डुबा के भगलै कतऽ? हम की जाने गेले कतऽ गेले। आयल छलियै ठंडा चेकरा खींचे ला, तते ने मैल भऽ गेल छलै, कुछ कैले के नहि। ई जे छौरी है चुनमुनिया, तकरा जे कोनो काम काज कहै छियै तऽ नहि करैत रहै, तऽ कहलियै कि से रौद निकललै जाइ छै, खींच खाच के धऽ दै छियै। अच्छा। सबटा खींच खाच के दऽ देलियै। कहले बाबू कतऽ गेले? बाबू? हाँ। के दाई, के दाई, ई मर्दावा बाबू के बारे में पूछे है, झूठ बात है। हम की जाने गेलै बाबू कतऽ गेलै? आँय, बाबू के कोनो हम बहु छियै जे कहतै कि हाँ फन्ना जगह जाइ छै, चिन्ना जगह जाइ छै? गेल होतै कतौ गाम पर। गेल होतै कतौ। हाँ। चुनमुनिया तऽ कहलकै जे माय कहलकै जाइ छै दादा के डॉक्टर तर लऽ जा, लऽ जाइ छै डॉक्टर से देखाबै ले। आँय? हम तऽ चुनमुनिया के झूठ बाजि के गेल छलियै। की करियै? चुनमुनिया? मर्दावा के शक इधर भऽ आ। जेतै। हाँ, चुनमुनिया के कहने छलियै, लेकिन बाबूजी के आइये? ओतऽ पर छोड़ तू देलकै। तऽ कहली माय डॉक्टर तर लऽ गेलै दादा के। हाँ, तऽ हमरा तऽ ठेस से कहि के गेला, तू अंगने में रे, अंगने से कतौ नहि जा, हम डॉक्टर लग लऽ के जाय। कतऽ गेलै बाबू? हम तोरा से पूछै छौ मोटकी। बाबूजी, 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 हमरा की पता? अरे झूठ के कत्तो छुपेबै तऽ ओ छुपे वाला नहीं है। क्या झूठ झूठ जे बोले? है कखनो बाहर निकले जाय है। है, क्या साफ झूठ साफ बोले? कहि ना कि हमर बाप तोरा ऊपर बोझ बन गेल छलौ, तें जो तू ओकरा पोखरी में लऽ गेली आ ठेल दही ठोट पकड़ि कऽ। हाँ। के भाई, के भाई। बात यह है। बुढ़वा के बात के कहि देलकै? गदाई के जाए। ऐसन कोनो बात नहीं है। अरे देखियो तऽ हमरा बाबूजी कोनो बोझ लागै छै? आँय, बुझियौ कमा खिया कमा के दै छियै अहाँ, पूर्ति करै छियै अहाँ, तऽ हम किया बाबूजी के देबै डुबाबै ला? अच्छा, तू नहि गेलही डुबे ला? नहि। बाबू, एनी आबा। आबा एनी। आबा काका, बुढ़वा बाहर। घर में है। आबा। बाहर के आबा। मतलब बुढ़वा बाप मरलै रे ना, बाप। बच गेलै। झूठ पर झूठ बाज का। हैं? कतऽ से ले बात बाबू? के कोई सोची। कतऽ से ले बाबू गे? कहाँ से ले बुढ़वा ई? कहाँ आगे। से ले? कहाँ से ले बता? मर गे, मर गे, मर गे, मर गे, मर गे। एक नंबर के दाखिली निकल। तोरा की बुझाउ? की बुझाउ तोरा? हाँ? छोड़ि दियै? एकरा छोड़ि दे, ना बासी चबासी बढ़ि जेतै। ई हरा संग कहि के पोखरी में जाकर डुबा कोई माता पिता के चरणों में चारों धाम में तब बाबू के हमरा पोखरी में जाकर डुबावे लग जाइ छलै। आँय? ई केहन हरा संग पर तू निकल हमरा घर से, तोरा हम देखबो। निकल तू हमरा घर से, तोरा हम रह देबो। जत्ता जो कतौ मर जाइया, धरि जा, डूब जा, ओनिये रहिया, लेकिन हम तोरा घर में नहीं रह देबो। एना लोग विश्वास करते है? आ तू हमरा बाबू के मार छलै, काल तू हमरा मारि देबे, हमरा बेटी के मारि देबे। बोला ठीक है? आँय? बोला केकरा ठीक पर है क्या भरोसा करते, केकरा के रखते? हाँ? हमरा से तू कथी माफी मांगे छै? माता पिता से माफी मांग, जकरा के दिल दुखै तकरा से माफी मांग। हमरा देख, हमरा कारण तू घर में झगड़ा झांटी नहीं कर, कनिया के नहीं मारही पीटी। अरे हम तो पाकल आम छियै, कहियो न कहियो हम चबक जेबै। किया बौआ मंगला, देख हमरा कारण अपना कनिया के नहीं मार पीट नहीं कर। अरे हमरा की है, हम तो पाकल आम छियै, आइ ने काल्हि तऽ हम टपकि जाब, मरि जाब, हम चल जाब एहि दुनिया से। तैयो बाबू जब तक जिंदा छ तब तक हम सेवा सत्कार करबै न हो। आ बेटा छियै, हमरा फर्ज की बने? लोक वृक्ष कथी ला लगाबै? जे बड़ा होतै तऽ फल देतै, ओहिके छाया में हम रहब। हैं? उएह दुआरे लगबै वृक्ष ये। आ ई हमरा सके हमरा सकनी, हमरा सकनी। झगड़ा नहीं करी, बात से समझाई, बात से। मारि देती एकरा हम। बात से समझाई। अरे हम तऽ अहाँके कहियो पुतहु नहि समझलहुँ, हम तऽ अहाँके बेटी समझलहुँ कि अहाँ हमर बेटी छी। अरे बेटी नहि देलक, पर बेटीके बदला पुतहु भगवान देलक। माफी मांगू ना, मांगू ना माफी। मगर अहाँ क्यों कर दानी? बाबूजी कहलियनि माफ कऽ देथिन, हमरा बहुते बड़ा गलती भऽ गेलै हमरा से। हम हिनकर बहुते दिल दुखलियनि, हिनका बड़ा दुख देलियनि, तकलीफ देलियनि, हमरा माफ कऽ देथिन। अरे हम तऽ ई सोचै छलियै कि बुढ़बा के मारि देबै तऽ घर के मालकिनी हम बनि जेबै। बुझियौ घर में बुढ़बा रहै तऽ बुढ़बा शिकायत करैत रहै हमरा घर वाला लग, देखू घर वाला कनिया। से मारपीट कर अरे। खिलाबैया। ई जमीन जथा, ई घर घरारी कि हम मरे के बाद ऊपर लऽ जेबै? अरे मरे के बाद सब तऽ आय सबके होत, आय सबके होत। अरे हमरा की, हम तऽ खाली हाथ एलो छला, खाली हाथ चलि जाबै दुनिया से। जा काका, भऽ गेलै जे बात भेलै से बात खत्म कर, खत्म कर बात। चल, एकरा लेके मानै नहि रहै छियै कि चल। हम गलती केलियै, लेकिन हम कतऽ जेबै अहीं कहियौ। आइ जे तोरा बाप माय के नहीं तो तोर भजाय करतो तो तोरा दिल पर की बीततो? जा। जहिना अपन माय बाप तहिना सासो ससुर अपने माय बाप भेलै। बुझलियै ने, हर औरत जेना अपना माय बाप के अपन माय बाप समझै छै, तेना सास ससुर के जे अपन माय बाप समझतै ने, कतौ वृद्धाश्रम नहि भेटतै। तैं तो कान पकड़ कही एहन गलती आब नहि कर। नहि, ऐसन गलती आब नहि करबै, बाबूजी के सेवा करबै। हाँ। ठीक है, चल अंदर अंदर। ठीक छै ढोरबा, हम चलै छियौ, बुझलियै? तोरा बहुत बहुत धन्यवाद जे सही समय पर हमर बाबू के जान बचा लेली, नहि तऽ तऽ बाबू हमर दुनिया से चलि गेल रहिते। तू कहाँ गेली? सही समय पर तू पहुँच गेली, नहि तऽ आइ हमर बाबू दुनिया में नहीं रहते, दुनिया छोड़ के चलि जेते, बुझली ही? ठीक है, ठीक है मंगला, जो आ बाप से समझे, झगड़ा झांटी नहीं करी है। ठीक। आ बाप के सेवा नीक जगह करी है। ठीक है ढोरबा जी। दर्शक बंधु, देखलिए अपने सब, देखलिए आय एहनो एहनो लोग होय है गांव घर में, एहनो एहनो आय बुझकता जे ससुर माता पिता के समान छै का, आ तेकरा की केलकै पुतहु पोखरी में जाके डुबा के मारे के कोशिश केलकै। आय एहन करबाक चाही, जेहने अपन माय बाप तेहने सासु ससुर माय बाप होय है का। जते हम अपना माय बाप के मानदान करै छी ओते सासु ससुर के मानदान करियौ, बुझलियै कि नहि बुझलियै? आ जेहन गलती कनिया केलकै मंगला के कनिया, तेहन गलती अपने सब भूलो के नहि करब।